हेलो, कतऽ छही? बाप रे, एक डेढ़ घंटा से हम एतऽ ठाढ़ छी। आ ने जल्दी। तखन से कहै छी एखन अबै छी, तखन अबै छी। हँ, जल्दी आ। ठीक छै, राखै छियौ। आब फोन नहि करबौ, जल्दी आ। ककरो इंतजार करना कितना मुश्किल भऽ जाइ छै। ललिया। बक। की भेलो? तू गुस्सा गेली ना? 1.5 घंटा 2 घंटा से तहन ठाढ़ छी। अरे, की करबी, हमर बाबू जे है ना, निकल ही नहीं दै छलै घर से बाहर। हम कते चोरा छुपा के लिए हन। बाबू से परमिशन लेके तऽ हमरा से प्यार से नहि मोहब्बत बुझै केने छी। रहिते। दशहरा के दिन है तऽ हमर बाबू कहलकै, राति बिराति के तू कहाँ जेबा, नहीं निकल। हम डाइन केना जोगी निकल के चलि एलियै? अच्छा। हाँ? ना, तू तऽ एकदम निडर छी गे। तोरे लके तऽ बुझी हम छियो कन। तू रहै छी ना हमरा साथे तऽ जेना बुझाइ कि एगो शेर बस। हमरा साथे है कन। बाप रे! हाँ। सही में? सही में। पता हो, कितने दिन के बाद तोरा से हम आए मिलियो, ये बहाना मार के। नहीं तो पता नहीं हमर तोहर मुलाकात होती कि कि ना होती। किया नहि हेतै? आदमी चाह लै छै तऽ किछो मुमकिन छै। सही बात। अरे मंगला। हाँ, बोल ना। एकटा बात कहियौ? कह ना। हाँ, हम सुनै छियै कि ई दशमीमे ने दसो द्वार खुलल रहै छै आ ओझा गुनी, डाइन जोगिन खूब भूत खेलाइ छै, भूत देखऽके मिलै छै। तू कहियो देखले छै? न, आइ तक तऽ नहि देखलियै हन, लेकिन सुने में आयल, हमर बाबू कहै है, हमर दादा कहै है कि दशहरा में ना सब देवी देवता घूमैत रहे है, भूत प्रेत सब खुलि जाइ है। गाछी वृक्षी में खोजता, ककरो जे अकेले में देखै है तऽ ओकरा चापि दै है, मारि दै है। बक, एना केना ककरो चापि देतै? हम तऽ कते दिनसँ सोचै छी कि हमरा कतऽ भूत देखऽ के भेटतियै। बाप रे, हट के, हम तोरा साथ नहीं जेबो कर। एक तो तू गाछी वृक्षी में ले ला, तू भूत देखे के बात तू करै छा। मंगला रे, तोहर दिल धक धक करै छै। एहन किछु नहि छै। आइ तकले साइंस इस चीज पर विश्वास कलकै या? हाँ, साइंस जब एहि चीजके नहि मान रहल छै तऽ हम तू किया मानब? हम आइ तकले नहि देखलियै या हम देखऽ चाहै छी कि भूत प्रेत केहन होइ छै, तहने ने मानबै। हाँ। सुन ना, हमरा घर जाय दे, हम चलि जाइ छियौ घर, छोड़ि दे हमरा की। मंगला जान, हम तोरा संगे छियै तऽ किया डरै छै रे? चल। हमरा डर लगे है। हम तोरा किछु नहि हुअ देबौ। एहन किछु होबे नहि करै छै। तू पागल छै रे। एहन किछु नहि होइ छै। भूत प्रेत डाइन जोगी ई सब की होइ छै? किछु नहि होइ छै। की तकै छै एम्हर उम्हर? देखै छियै कि कहीं कोई होते। हँ। हमरा डर। कतऽ छै भूत? कतऽ छै? कतऽ छै डाइन जोगी? देखी तऽ, हम तऽ जोर से कहै छी, कतऽ छै भूत रे? कतऽ छै गे डाइन जोगी? हँ, ओ जागुनी के किमर छा हो? कहाँ एलो रे? तू कते डरपोक छै, बाक। ये ललिया गे, तोरा भूत तऽ धऽ लेलकै नहि तऽ धऽ लेलकै गे? हमरा? गे, तोरा भूत धऽ लेलकौ? हमरा हंसी लगैया तोरा देख के। गे, हमरा डर लगो ना, हंसने हमर करेजा धक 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 करे है। तोरा की बुझाइ छौ? इतना कच्चा खिलाड़ी नहि छियै हम। हमरा भूत प्रेत से नहि डर लगै छै। हम भूत प्रेत के मानबे नहि करै छियै। हम कहियो देखले ही नहि छियै ओकरा। देखने रहितियै तऽ हम मानतियै ने। आ तू कते डरपोक। सुन ना, अब कहाँ आगे लऽ जाइ छै? चल ना, घुरि के वापस। चल, आगाँ तक चलै छी। एतऽ बड़ नीक हेतै। ई चौबटिया छै। एतऽ जे अयतै दशहरामे तऽ हमर जे छै से पूरा राज चलै छै। आ ओझा भगत की करतै? की होइ छै? तोरा हम कहै छलियौ ने, दशहरामे डनिया जोगिनिया सब अपन मंत्र के सिद्ध करे है, दसो द्वार खुलल रहे। देखी ने, केकरो बेटा के बुझाय मारि देन है, आ देखै छियै मारि के ओकरा गरतुआ बच्चा के उखाड़ि के आ तब ओकरा सुते नहीं वहाँ पर, आ उ खेला रहल है, मंत्र के सिद्ध कर रहल है। मंगला रे, तू ठीके कहले। हैं? चल ना, देखै छी कोन छी। नहीं, हम नहीं जेबो गई। चल ना, हम नहीं, हम नहीं जाब। सुन ना, चल ना, चल के देखा चाहिए ना। नहीं गे, नहीं गे, हम नहीं जेबो। तू तोरा जाके तो तू जो, हम नहीं जेबो। सुन ना। बोल ना। चल ना, चल के देखै छी। आइ तऽ बड़ मजा आते, भूत देखऽ के लेल जे मिलतै। ये चुप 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 चुप, सुन जेतो तो अपनो सबके मारि देतो। जे चल ना। ए, तऽ हम बहुत दिनसँ सोचै छलियै कि भूत केहन होइ छै से देखै छी। कहाँ ना डरै छियै छै रे? रे, ओना किया करै छै? आना, आइ हम भूत देखबै। अरे बाप रे, आइ भूत। रे, ककरो मार के फेंक देने छी। अरे, केकरो सैं बेटा के मारि दे है ना डेनिया सब। हाँ। तऽ दशहरा में सहारा में से ओकरा उखाड़ि के आ तेल कुल काजर आर लगा के आ तब जाके एकरा जियाबै है, ओकरा साथ खेलै है आ खेलबै है। अरे, ई मर गेल छी? आँय? मर गेल छी? ना, ई अभी एकरा जियाल है। अपना सब जेकरा लऽ के भागि जेबही ना, तऽ ई जी जेतै। सही में? सही में कहै छियौ, जेकर बेटा है बेटा मिल जेतै, जेकर सैं है तकरा सैं मिल जेतै। सुन ना। हाँ। हम दुनू कोनो एक उठा के न चल। लऽ के भागबै? कतऽ लऽ जेबही लेके? लेकिन हमर दादा कहलके छल कि जे कोनो बच्चा के, जे गरतुआ बच्चा के डेनिया से उखाड़ के जीवित अत रहै है, जिंदा केने रहै है, तऽ अपना सब लऽ के भागबै ने तऽ ई बच्चा जी जेतै। जी जेतै? जी जेतै। हाँ। आ लऽ के जे बच्चा के भागबै अपना सब, तऽ डेनिया कहतौ कि घूर ताक, घूर ताक, घूर ताक, तऽ अपना सबके घूर के ताके के नहीं है। आ ताक देबै तऽ? ताकि देबी तऽ तूहू मरबे, हमहूँ मरि जाब, दुनू के दुनू मरि जायब। अरे, डनियो के देखती केहन होइ छै। नहीं। हाँ। डेनिया देखै छी हे। हाँ। नंगटे होते देखै छी, साड़ी उधर है फेंक देने। ओकरे साड़ी छै रे। देखै छी, ओकरे साड़ी है। अरे, तऽ इम्हरे होतै केम्हरो। नंगटे नचै है डाइन जोगिन सब। इम्हरे कतौ होतै ना। छोड़ ना, कतौ जे सुन। हाँ। सबसे पहिले दिया बुता दै छियै। हाँ। दिया बुतेबही ना हाँ। तो डेनिया अन्हरा जेतै, आ माता रानी के कृपा से कहीं एक ठीक भऽ गेलै हाँ। तऽ अपना सब बुझी के एगो जीवन दान कऽ देलियै। ठीके कहै छी। चल। मिठाई आउ। हुक। रे मुझरका, रे घुबरा, रे मुटाहा, रे घुरा, रे घुरा मुटाहा, आ रे मुटाहा, रे घुरा, आई रे छोड़बो तोरा रे, ताक रे, मैं तो तोरा नहीं छोड़बो रे, कच्चा चिबा जबो गई से जाही गई गे, रुक रे गई रे, बहुरा रा, रुक रे, रे रे जोर कच्चा रे, आई नहीं छोड़बो रे, कच्चा चिबा जबो रे, मुझरका रे, रे घुर के ताक रे। मोरे तुलसी जल सजल छोड़ि गे मल्हिनिया गे, सजल गे जाइ छै ना मल्हिया छोड़ि गोदी के बलकवा गे, सजल गे जाइ छै ना मल्हिनिया छोड़ि गोदी के बलकवा न गे, सजल गे जाइ छै ना। आ, देवी आ जगत जननी जगदम्बा, एना किया हमरा बुझा रहल हन? हमरा बदन में पूरा जे है बदन घुरघुरा रहल हन, जेना बुझाइ छै कि कोई कष्ट में छै आ उ कष्ट के दूर करऽ के लेल हमरा शरण में आबि रहल छै। हे माता जगत जगत जननी जगदम्बा, हे माँ दुर्गा, कहाँ है उ प्राणी? जल्दी प्रकट करू हमरा सामने में, लाउ हमरा सामने में, ओकर समस्या के हम समाधान करबै। बस बस। हाँ हाँ, हे घोर अपराध, घोर अपराध, तू सब घोर अपराध केला हन। बाबा, की हम सब घोर अपराध के लिए? घोर अपराध तू केला हन, आय? हम सब तऽ अपना जनते नीके काज केलिए ये बाबा। ई तू की केला? आ। ए, कतऽ से बच्चा के उठा के लऽ एलही? आ, अरे, चिन्है ई छियै। बच्चा के मरला तऽ एके महीना भेलै हन। बाप रे। आय, कहाँ से उठा के ले? जल्दी बा, जल्दी। कही ने रे। यो बाबा। हाँ। हम सब घूमे गेल छलै, उ गाछी नहीं है जामुन वाला गाछी? जामुन वाला तीन बाटिया? हाँ हाँ। हाँ। ओहे पर एगो डाइन एकरा सुता के आ मंत्र सिद्ध कर छलै, खेलाइ छलै साया साड़ी खोल के। तोरा बुझे के चाही, अखन दशहरा चलि रहल छै। बुझली कि नहीं? हाँ बाबा, आ हम सब एकरा डाइन जोगिन अहिना गलतुआ बच्चा के उखाड़ के आ अपन मंत्र तंत्र के सिद्ध करै छै। बाबा बुझली कि नहीं? हाँ, ताहि दुआरे हम सब एकरा उठा के लेलियै, कहलियै कि केकरो बेटा हेतै, जी जेतै तऽ नीक भऽ जेतै। ओहि दुआरे हम दुनू आदमी जान पर खेल देलियै, हमरा सबके पीछा करै छल तू डनिया। सब बहुत बड़ा जे है अपराध केली तू। तऽ जे है मरलकौ नहीं से बुझी बहुत बड़ा बात भेलै। लऽ के भगलियै हमसब। नहीं तऽ तोरा सबके तेहन मंत्र मारितौ जे ओतै पर चौपट कऽ दितौ। बाबा, बाबा खैर छोड़ ना, किछु एहन हमरा सब करियौ जे ओ जी जाइ। हमरा सबके कुछ होइते तऽ होइते, लेकिन दोसर के जे बेटा है ओ तऽ बचि जेतै ना। लेकिन जान तू सब जोखिम में डालि कऽ एहि बच्चा के जीवन दान देबा के लेल एली हन। हाँ बाबा। ठीक छौ। एकरा लेल हमरा सबके जानो देबऽ पड़तै तऽ कोई दिक्कत नहीं छै बाबा। ठीक है। लेकिन जिया दियौ। हमरा शरण में जो एले हन तऽ एहि बच्चा के जरूर जीवन दान भेटतै। जी जी, बहुत बहुत आ धन्यवाद। फेर से एकर मम्मी आ पप्पा मिल जेतै आ एकर नया जिंदगी के शुरुआत भऽ जेतै। चल गा। करियो बाबा, जल्दी करियो। गा गो भजन गो, जल्दी गो मंत्र रे, के तोरा भजन अबै छौ? शुरुआती करबै। आ, भजन? हाँ। जय काली कलकत्ते वाली, जय काली कलकत्ते वाली, कृपा करू हे महामाई। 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 हे काली कलकत्ते वाली, कृपा करू हे। जय दक्षिणेश्वरी माँ, जय दक्षिणेश्वरी माँ, जय दक्षिणेश्वरी माँ। जय काली कलकत्ते वाली, कृपा कर। जय काली कलकत्ते वाली, कृपा कर। जय काली कलकत्ते। रे बाबा, के की भऽ गेलै? चुप रह, बैठ रह। बाबा खेला रहल, बाबा बचल ले घोड़ी। ए, बौआ, पाप के छै, ए, धर्म के छै, ए, अपना देह पर गोरैया के आसन डोल रहल छौ। बाबा, घोड़ी के आसन डोल रहल छौ। कन देखियो, देखियो, ओकरा बच्चा के कन दिया दियो। हे अघोरी महाराज, अगर तोरा सच्चा दिल से हम पूजा करै छिया, तोर भक्ति करै छिया, तऽ एहि बच्चा के जीवन दान दऽ दहक, जीवन दान दऽ दहक, कियाकि हमरा कुटिया में जे सब एलै हन ओकरा कल्याण भेलै हन, कल्याण। ताहि दुआरे बच्चा के जीवन दान दऽ कऽ आ एकरो कल्याण कऽ दहक। आब जाँच कऽ देख रहल छियौ बच्चा के। जी जी। यदि शरीर में प्राण एतै तऽ अपने चिल्ला उठतै। ठीक। देखियो बाबा। बौआ, कथी ला चेहा उठला? कथी ला तू डरा गेला? हमर माय बाबू का है। चिंता नहीं कर बाबू, तोरा माओ भेटतौ आ बापो भेटतौ, बुझला कि नहीं? पहले एकरा गंगा जल, गंगा जल से सिद्ध कर, जल्दी गंगा जल से सिद्ध कर। खड़ा हो, खड़ा हो। हे देवी, हे दुर्गा मैया, एहि बच्चा के नीके लाल एकरा घर तक पहुंचा दहक, एकर मामी आ पापा से मिला दहक। हे मैया दुर्गा। चल बच्चा, आब ठीक भऽ गेलो। उठ बा, उठ उठ। आ एकरा से नाव गांव पूछ कऽ जहाँ के बच्चा है तहाँ जाकर पहुंचा दी। ठीक छै बाबा, लऽ जाइ छी, उमर पूछ के पठा देबै। बौआ। ठीक। की नाम हो माय के? बाबू के नाम पूछू। मरलाही देवी। मरलाही। आ बाप के? ओकर पास। चल चल चल। चल। जखोरिया पोखरि पर के बुझाई है। हाँ, चल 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 चल। दो आबि जाओ। बाबा, बहुत बहुत धन्यवाद। ककरो दोसर जीवन अहाँ देलियै यऽ, एहि लेल हम ठीक। सब अहाँके आभारी रहब। खुशी रह बौआ, आब अहाँ के जीवन पर केकरो आँच नहीं आ सकै है। जाओ, दंदनाइत रहू, जाओ। चल। आ अहाँ सब की देख रहल छी सब्सक्राइबर बाबू? ई दशहरा जे चलि रहल छै, नवरात्रा जे चलि रहल छै, अपन अपन बाल बच्चा पर ध्यान राखू, नहीं तऽ गाँव घर के जे डाइन जोगिन होइ छै ओ बच्चे पर नजर टिकेने रहै है, कखनो डांग मारि देत आ बच्चा के चटपट में लऽ लेत। ताहि दुआरे बच्चा के डाँड़ में लहसुन हमेशा बान्हि कऽ राखू आ बच्चा पर निगरानी केने रहू। इधर उधर ज्यादा नहि घूमे, बुझलहुँ कि नहि? कम से कम भरि दशहरा। हायो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।